घरमे तू सब दिन झाड़ुए बहारैत रह, बुझली? हमर तऽ कथी चिंता फिक्र हइए नहि हो। रे, तऽ घर के काज छै तऽ नहि करियै? हाँ, की तऽ भेलौ? घरे के काज कर देलहो। की भेलौ? ओहि टोला में जे छलै ओकर बेटा, मुसरा के बेटा। हाँ। तकरा देखिए, आइ फाइनल भेलै हँ। एगो मोटरसाइकिल देलकै हन, 1 लाख रुपैआ, 8 आना सोना देलकै हँ। हमरा से छोट छलै, हमरा आगे के जलम, जकरा गोदी में खेलेने छलियै। रे, तऽ हमहूँ तऽ चाहते छी कि हमरो घर में पुतोह आवे, पोता पोती खेलै। तकर लेकिन की बियाह बुझे करबै? फाइनल भऽ गेलै। हम कहिया तक कुमार रहबे पड़ल? सरदुआ के ई बुढ़वा के कहै छियै तऽ भर गाँव के बेटा बेटी के ई अगुवैती के नहि फिरैया, बियाह शादी करबै नहि फिरैया, लेकिन तोरा बारे में जो कहै छी तकर झनकी गाज जकाँ ई लतार फेकैत रहैया। याद कही ने। की भेलै? की भेलै? कथी आ कही ये एकरा? तू कहिनो कही, हम नहि चिंता यऽ कहबै। अहाँके कि बाल बच्चा सियान भऽ गेलै? हाँ, ई छौड़ा के बियाह शादी कऽ दितियै ने। हे भगवान! मुँह खोल के कहै छी, शिकायत नहि तबाह लगैया। भऽ गेलहुँ। जखन आउ हे, बेटी छै जे उड़ल जाइ छै। बेटा तऽ कथी उड़ाय कही, के हौ? लाबै है, छै। कथी कही? तऽ बूढ़ भऽ जाइया, मोदारी चुप पका ना ली। तू। मोदारी पका लिअ। देखै छै। हे। चक्कर में रे, तोरा तऽ जे छै ने, लगैया जे कोई नून तून पड़ि कऽ कि की हमरा खिया केना देने नून छौ। तून कहैत? हमरा से छोट छोट के सबके पूरा गांव में, टोला मोहल्ला में बियाह भेल। बाप दूटा रे तीनटा धिया पुता बाप, भऽ गेल। बियाह करै लए ज्वारि मारै छै। सुनू जुआरि ना। मारे। सारा दुआ टोल पड़ोस के लोग के आब जनबही तो जे बेटा मुँह खोले छौ, बियाह करला कहै छौ। हे, दोसर के धिया पुता के एतबे टा में बियाह कर दे, तखन उमरे कथी भेलैया? अहाँ हैं? आ ओहिना बियाह कऽ देबै। भर गांव के लोग के धिया पुता के अहाँ बियाह शादी करबै ने फिरै छी। हाँ। मोछ पर ताव देने हाँ, तऽ फिरै ताव छी। दऽ कऽ करबै भाइ, भाइ, छी। गिर जाओ। हैं? ई जे मछली भात। एकटा मोछ पर ताव दऽ कऽ ई जे दोसर के कहै बेटा छी अहाँ कि बेटी छै जे उड़हरि जेतै, आ बेटा उड़ार के नहि लबै छै? है, हैं? हमर गाँव में बेटा। कते के बेटा उड़ार के बाप आन रे से बाप। कहियौ। आ हम एहन बात तू किया बजै छ? हैं? सुन ना गई, हम कहि दै छियौ, लास्ट में आखिरी बेर हम कहि दै छियौ, अगर तू हमर बियाह नहि करे तऽ फेर सोच ले। है, तऽ मंगनीये में बियाह कऽ दियौ। है? आब नहि कथी दै चाही छै तोरा? एते कोनो। नहि, जे केना नसीब से देतै? भेट जाइ छै से लऽ लेबे के बेटा चाही। जनमेने छियै ओहन, नहि हाँ। देतै? पढ़ेलियै तऽ लिखेलियै। बटुआ सिया के रख। हैं? देते लड़की वाला रुपया तऽ तू रखने रही। जाबे हमरा- हम बर्दाश्त है। नहि करबै, हम नहि रहबै, बुझल ने घर में? नहि जे रहबै। मन है से कऽ देबा घर में। जाबे बच्चा 5 देबऽ। लाख रुपैआ, एकटा तोरा लेल मोटरसाइकिल, हाँ। गहना जेवर गुड़िया जे होइ छै, हाँ। से नहि देतै। आ नहि देतै तऽ हम बूढ़ भऽ जायब तोरे नहि तऽ मोछ नहि, पाकि किया जायत, देतै केश रे? पाकि नहि, जायत। गप केने छियौ ना। गप देखी ना। केने छी। 4 साल से तू गपे करै हाँ। छही। 4 साल से तू गपे करै छही आ 4 साल में 400 के बियाह गाँव में करा देने होबी तू, लेकिन अपन हम बेटा कुछो तोरा नहि जानै छियौ। कुमार अगर नहि रहल कतौ छौ। सेट है, करबो तऽ हम घर में रुपैआ पैसा जे रहतै तही पर ने छहर महर। छहर महर। अपना अपना कमाइ ले देह में घून लागल छौ? हैं, दे दहेजुआ पाई के पीछे दिमाग लगेले छै। ओहिना दऽ दियै? हम कह- ओहिना दऽ दियै? हम है? अहाँके कह दै छी, बेटा है, जखन तोरा संगे बियाह केलियौ, बेटा धन है? छै, कमेबे करतै। तोरा संगे बियाह केलियौ तऽ तोरो बाप से नेने छलियौ पाइ, अपने बेटा के ओहिना हाँ, कऽ तऽ देबै? वएह 40,000 रुपया राखल छै। 40,000 रुपैआ राखल छौ। रुपया से कोठा नहीं छान लेले तो? हाँ, हमरा अहीं बेस के देखी, देखौ। हम एकेटा छौ, जाबे हमरा पाइ नहि भेटौ, कनिया कनिया चाहे कनिया 19-20 रहतै तऽ चलतै। किछो नीच हाँ, ऊँच भेलौ अगर, ए तऽ तू नीच बुझ ऊँच होइ रखी। छै। बुझ तोही रखी। कान भरबी नीच ऊँच मे। सर, नीच ऊँच अथुआ। होइ छै हमर बेटा के नीच। गाँव के कहबै का बनै छै? तऽ अपन बेटा निठल्ले मरतै। टोला पर कते दिन से कहै जाइ छै आबै लए, आ काम से फुर्सते नहि होइ छै। अहीं ओतऽ जाइ छलियै हम। हमरा एहिठिन कथी लए जाइ अहाँ छलखिन? की कते बात? के शादी विवाह करा देलियै, बुझलियै? हमर पत्नी तऽ बुझले अहाँके नाम, मतलब नाक कटा देलक, भागि गेलै। बच्चा एगो छोट है। तऽ अहाँ तऽ समूह में काज कर छियै, बहुते लड़की उड़की मिले अहाँके, एगो लड़की के शादी करा देती हमरा। एगो चीज सुनत पहिले, एहि बुढ़ारीमे जे घिढारी करतन से करथिन से नीक लगतन? ओहो कनिया जे भागि गेलन हँ से दोसर बियाह भेल छलन, आ ओ कनिया छलै लड़की फड़की, आ ई छथिन बूढ़ बुजुर्ग, तऽ केना कऽ की कहै छै हिनका पर ओ लड़की रहितै से कहत पहिले। आ बेटाके आ बियाह करती कि अपन बियाह करथिन नीक लगै छनि? केहन छथि? आब अहाँ लग शरम हम दुख लगैया, हे कहलहुँ, अहाँ भगवान, दुख ओ भगवान। अरे केहन हमरो दुख बुझे के कल बेटा के बियाह करथिन, सुनत जे कहै छियनि से, बेटा के बियाह करथिन, घर में पुतोहु हेतन, पोता पोती हेतन, ओकरे खेलै है तऽ ओहि से हिनकर परिवार बढ़तन, वंश बढ़तन। आ बियाह कऽ कऽ की करथिन से कहू? अखन तऽ? छोट है ओ बच्चा हमर। छोट छै? अभी हिनका 5 कहने 7 साल छोट लगतै, छै? 10 साल ओकरा लगतै अखन जवान होइमे, तब शादी होय, तब तक नहीं रहियै हम। 10 साल धरखने लगतै? 5 साल में ओ बच्चा बियाह करे वाला हेतै? हैं, 15 साल, 18, अथी 16-17 साल के जे बच्चा छै तऽ कते दिन ओकरा लगतै बियाह जवान 5, होय 6, में? 7 साल आ लगतै, बियाह कम ओ लगतै। जवान छै नहि? अब अहाँके कहलहुँ दुख बात तऽ जे हमरा दुख बात कहलहुँ, खाना बनबै में दिक्कत थोड़ी होइया। होइ छै, से खाना कहत बनबै में पहिले। दिक्कत होइया, बुझलियै? खाना एतबे बनबै- दुआरे। अपने से बना ली हेत। बनबैते हैं? छियै कि अहूँ कहलहुँ नीक बात, आ बनबैते हमरो छियै, जे नीक बात। बियाह करता बियाह, बुढ़ारी में घिढा। काका। हाँ। की हाल समाचार? हाल चाल की कर, ठीके छियै तऽ बुझलियै सर। एने सुना ने, तोरा से एकटा बात करे की? कहन। कहलियै कि एकटा लड़की नहीं है कोनो? बियाह करैके है। देखै छियै सबके हमरा से छोट छोटके सबके बियाह भऽ गेलै आ हमर देखै छियै तऽ 35 बरस उमर भऽ रहल है, एखन तक बियाह शादी नहि भऽ रहल है। आ बाबूके जे कहै छियै तऽ कहै 5 लाख रुपैआ लेबै तब बियाह करतै। कोन बेटीवला 5 लाख रुपैआ देतै? घरो तऽ देखबे करै छै हमर केहन है। से बात तऽ ठीके छै। एकटा बात कहू की? अरे लड़की तऽ बड्ड सुन्दर छै। हँ। बुझलियै, आ पढ़ल लिखलो छै, ओकरा 2टा बच्चा छै, 5 लाख रुपैयो देत आ 4 व्हीलर यानी 4 चक्का सेहो देत। ओ बुझलहुँ? यानी दू तीती से हम बियाह करबै जकरा पास 2टा बच्चा है तो सबसे बुढ़बा कभी नजर में आबै छै हो। 5 लाख आँय? टका देत आ हमरा गाड़ी नहि चाही देत रुपैआ। घुमै लए। कुमार बार कोनो लड़की है तऽ कह, आ नहि है तऽ जादे तू अथी नहि कर। बाप रे बाप, हिनका बियाह दिया की कहि देले तऽ 2-3 लड़की से हमरा बियाह करता, 2टा बच्चा वाली से। हम रुपैआ के धन के भूखल घरो नहीं बनि छी। जेतौ ओहि पाइ से तोरा। ए, बुझलहक? घर बनि जेतौ, ए, हमरा घर नहि ढला चाही। जेतौ। आ तब जे छै शादी हेतौ, बुझलहक? बकवास करत रहै, बकवास कहाँ कर- कता से चलि आबे दूती से। नीक तू ही बात कर ना कहै छै। बियाह दूती से, तू ही कला, तोर तो बियाह नहीं होई है ना। हम तो कुमार बार। हाँ बाप रे, ई बड़ चालाक बड़ चालू, ई कुमार से करते, बूढ़ भऽ गेलै जे कुमार से हमरा करते। धन हम दौलत जवान है। छी जे हमरा दूती धन से दौलत करबै, है। धन हैं? दौलत आ है। तोरा तऽ अभी घर पर ओना खड़ो के नहि पड़ले रहि जेबा। तोरा घर पर हर खड़ो दिन नहि चूड़ा हो। लगता, बूढ़ भऽ गेला, दाढ़ी मोछ जा। पाकि गेला, बियाह। कोन टेंगारी के तोड़ि देलकै। अभी तक अंगने बहारै छथिन। हँ आउ ने, बैसू ने। की ठीक छथिन? हँ ठीक छी। भऽ गेलै खाना पीना? ना एखन नहि भेलैए। हँ हमहूँ तऽ नहाबै ठीक धोबै छी तब ने एली हन, से कहबै। हिनका तऽ कहियो जाइयोके नहि मोन करै छनि। घरके काज बुझलखिन। फुर्सते नहि मिलै छै, की करू, असगर छी, घर बंद करऽ पड़ै छै। आ दाइ मरि गेलै तऽ दनहा गाय हमरे माय दऽ देलकै, तऽ ओ ओकरो पाछू आब टाइम दिअ पड़ै छै ने, बाड़ीमे नहि भागत। कतबो हँ कतबो लोकके देखथुन काम रहै छै तैयो लोक कनि जेथिन ओथिन ने तऽ एले गेले से ने लोकके रिश्ता बनल रहै छै। हँ कहिनो एम्हर ओम्हर जाइ छियै तऽ बुढ़बा आबै छै चिचियाए लगै छै, तऽ की करी? तऽ हिनका हरदम घरेमे रहथिन, घरमे रहल मोन उबिया। अच्छा छोड़ू, हम नहि जाइ छी तऽ अहाँ चलि एली ने, बात बराबरे। हँ तऽ हमरा तऽ नहि नीक लागल है तहने चलि एलियै। हमहूँ तऽ काम काजसँ देखै छथिन फुर्सत नहिए होइए, लेकिन तैयो कहलियै जे बहुत दिन गेला भऽ गेल तऽ कनि जाकऽ भेँट घाँट कऽ अबै छी। भेलै, आ सुनत ने एगो चीज, टेंगारी छनि हिनका तऽ हम बिसरि गेलियै। हमर बौआ बेत तोड़ि देलकै टेंगारीके, बेट जे छलै से आ जन देखऽ पड़तै। बुझलखिन, ताहि दुआरे आयल छलियै। देखऽ पड़तै। कहलियै कि अहाँके नहिरामे कोनो नीक लड़की यऽ छोड़ाके? हँ की करथिन बेटा, बियाह नहि करबै? बेटा जन्मा लेलियै भऽ गेलै, बेटाके बियाह नहि करबै? नहि नहि, बियाह करथिन तब ने वंश बढ़तै, पोता पोती हेतै। बुढ़वा तऽ कहै छै 2 साल रुक जो, 1 साल रुक जो, लेकिन आब हमरा बुझाइए कि बेटा हमर सियान भऽ गेलै तऽ बियाह दान होना जरूरी छै की। हँ बियाह दान जरूरी छै, बेरी बेरी होइ छै ने की। हँ तऽ नीक लड़की होती तऽ बतायब। तऽ हेतै नहि तऽ कहबनि, अभी तऽ कहबे केलखिन हँ, तऽ अभी तऽ नजर पाइ कौड़ी कमो देतै कोनो बात नहि छै, लेकिन हमरामे मिल व्यवहार के रहे जे लड़की ओहने हमरा चाही। हँ तऽ सब कियाकि जिंदगी भर के सवाल छै हमरा बेटा के, आ जब तक जीबै तब तक हमर। तऽ सब तऽ इएह चाहै छै जे हमरा कनि नीक लड़की हमरा देल ने, कनि कमो हेतै तऽ चलतै। पाइ कौड़ी कतबो देतै तऽ ओ खतम होइ के सौदा रहतै, से कहत पहिले। वएह ने। आँय जीवन भरि लोकके कान मे एहि लेल धऽ देलियै कि नैहरा ससुरा जायब तऽ देखबै की। हँ जेबै ने, बहिने ओतऽ जाइ छी, नैहरे जाइ छी तऽ बात। हँ जाइ छियै हर जगह, कएटा रिश्तेदार। हमरा दोसर तेसर तऽ कोनो छी नहि, एकटा बेटा। हँ दोसर तऽ बेटियो ने छै। बेसी नहि, 5 बीघा जमीन माथा पर पड़ै छै। आब हम अहाँके कहब कि हमरा 50 बीघा है तऽ हम नहि कहऽ वाला। नहि सुनब तऽ घर कहिया घर बनबै? घर बनले तथिन तब ने कनि घर बनबै है तऽ बड़ तू बियाह हो होतै तऽ 6 महीना बादे ने गौना करबै। आँ तब तक हम घर उठा लेले रहबै, ओहि टेंशन में नहि रहू अहाँ। हम टेंशन में नहीं छी, लेकिन कहलियै ना टेंगा टुकानी दौथ ना, दूरे पर राखल जाउ ने। दूरा पर छै। कहलियै कनि ध्यान से देखबै। अच्छा ठीक छै, जाइ छी। चलखिन नीक देखबै, काम छै तऽ दूरा पर टेंगारी छै तऽ ई अपने से ताकि कऽ देलखिन, हिनका घर में हमरा भेटतै। दूरा पर राखल छै, मचान तर में देखबै ने। काना कानी सबके कहै छियै, कतौ ने कतौ छोड़ाके भाग लड़तै, लड़की नीक भेटतै तऽ कऽ देबै कि। बुढ़बाके मति भ्रष्ट भऽ गेल छै, एकरा भरोसे रहबै, बुढ़बा भरोसे तऽ हमरा बेटाके माथा मूड़ी कहियो नहि चढ़ऽवला छै।